अखन हमसभ आबि गेल छी मधुबनी। अहाँ सबके इंटरटेनमेंट किछु दिनसँ बन्द छलैए जे रियल ऑडियो सॉन्ग जे होइ छै ओ नहि आबै छलै ओनली प्रोग्रामवला वीडियो होइ छलै आब पुनः अपने सबके बीचमे लगातार गीत सेहो भेटत आओर वीडियो सेहो भेटत आओर लाइव प्रोग्राम तऽ भेटिए रहल अछि। इएह सम्बन्धित किछु काजसँ हमसभ मधुबनी आयल छी। अखन हमसभ तिलक चौकके तिलक चौकपर छी। शंकर चौकसँ कनिक आगे भोले बाबा भोला बाबाके मन्दिर छै ने? भोला बाबाके मन्दिरके बगलमे श्री कम्प्यूटर हमर भैयारी खोललखिन यऽ आओर बहुत नीक सुविधा छै। नया लेबऽके हुए चाहे मरम्मत करेबाक हुए आओर बहुत किछु छै, सब चीज बतायब। एहिसँ पहिने अपने सब जुड़ू। पहिने अपने सबके लोकेशन देखाबै छी। इएह मंदिर छै। ई शंकर चौक दिस से एले रास्ता एम्हर और एक बाद ई मंदिर आ मंदिर के जस्ट फ्रंट में श्री कंप्यूटर। कंप्यूटर सम्बन्धित कोनो भी काज हुए बेफिक्र आबी। कंप्यूटर सम्बन्धित कोनो भी काज हुए तऽ बेफिक्र आओर निधोक आबी। देखियौ एखन हमरा सबके काज भऽ रहल छै। अहूँ सब एबै, सबसँ पहिले काज हैत एहिठाम अपनेके। काम बनाइए के जेबै, घुमि के नहि जेबै कोइ। विवाह शादी में कैमरा करवा के हुए तो ओहो ले आबि। नहि नहि, सीसीटीवी कैमरा के लेल सीसीटीवी कैमरा के सेहो सुविधा छै। अगर अहाँके लगेबाक हुए सीसीटीवी कैमरा या कोनो प्रॉब्लम हुए तऽ एहिठाम आबि कऽ अपने अपन प्रॉब्लमके समस्याके समाधान करबा सकै छी। भेट सकैए एहिठाम समाधान। आओर बहुत नीक लोकेशन पर हिनकर दोकान छनि। शंकर चौक तऽ फेमस छै मधुबनीके, जे शायद बचपनसँ लऽ कऽ 55 तक सब गोटा जनैत हेता शंकर चौक। शंकर टॉकीजमे जखन सब गोटा फिल्म देखै लए आबै छलैए तऽ वएह शंकर टॉकीज जाहिठाम छलै से कनिक आगे आयब, भोला बाबा मन्दिरके जस्ट सामने श्री कम्प्यूटर मे सबटा सुविधा भेटत अपनेके। कम्प्यूटरके मामलामे कोनो भी तरहके समस्या हुए, अपने निधोक आबी आओर सी सी टी वी सेहो अपने लगवा सकै छी आओर कोनो समस्या हैत तकरो समाधान छै। ई भऽ गेलै अहाँके महादेव मन्दिर। ई शंकर चौक से एलै रोड, ई महादेव मंदिर और जस्ट एहिके सामने में छै श्री कंप्यूटर। यह छै श्री कंप्यूटर। कंप्यूटर संबंधित कोनो भी समस्या हुए, अपने एहिठाम आबि कऽ समाधान करबा सकै छी आओर सबसँ किफायती, यानि जे पूरा मधुबनीमे अहाँके कतहु ओहिसँ नीक सुविधा एहिठाम भेटत। आउ, संजीत भाइसँ किछु बात करै छी। अच्छा, अभी काज कऽ रहल छथि। तऽ हिनकासँ बात करी। की नाम भेल अपनेके? अच्छा अच्छा, अपने एहिठाम कतेक दिनसँ आबै छियै? सेकंड टाइम आबि रहल छी। अच्छा, सेकेंड टाइम आबै छी। विंडोज अपडेट करबै। अच्छा अच्छा, तऽ केहन लागल एहिठामके मतलब सुविधा अपनेके? अभी बहुत अच्छा लागल और एतऽके व्यवहार बहुत नीक छै, बातचीत भी बड़ नीकसँ करै छै। आओर जे सब ई वीडियो देखता हुनका की कहबनि जे अगर कंप्यूटर सम्बन्धित कोनो समस्याके बारेमे? कोनो समस्या छै तऽ एक बार जरूर आउ आओर आबि कऽ तऽ देखियौ, अहाँके हरेक सुविधाके एतऽ समाधान छै। आओर अहाँ सन्तुष्ट भऽ कऽ जायब। एकदम संतुष्टि भऽ जायब। ठीक छै, एखन काज भऽ रहल छै। चलू फेर बराबर फेर आयब अपने सबके बीचमे जरूर। जहिया एहि दोकान पर आयब जरूर अपने सबके बीचमे आयब। जय मिथिला, जय मैथिली। ई तऽ बड़ी सिंपल खाइ छै। कनि कहियो।